छै जे सरो कुटुम्बके अखन तक जे छै से नहि एक दू गोटा अयलखिन हन। आ अपना बहिनके कहलियै, अपना भौजाइ सबके कहलियै जे बियाह छियै आबै ला, सब कहलखिन आबै छियै आबै छियै। आ काल्हि जे छै से बियाह छियै, आइ तक घिढारी मटकोर सब हेतै। हम की करियै से नहि जानि अकेले। दाइ गे सनिचरी, की भेलै बे? कहलियन कि हाँ। एने सुन, तू जे छै से बड़ लब लब टप टप जे छै से तू भेल बोलै छी, लेकिन आइयो तब अंगना में रह। ये तऽ अंगने में तऽ छलै, बाड़ी में बैठल छल। बाड़ी आर में नहीं जाए के छौ। तोरा पता छौ जे आ कम से कम बियाह जब शुरू होइ छै तऽ पाँचो दिन जे छै से बेटी के घर में रहै छै, हरदी लागै छै। आ तब तू की करै छी? काल्हि ओखिना हरदी के टाइम भेलै कि तू भागि गेली, तऽ फेर टोल पर से हम खोजि कऽ आनलियै गाँव वाली काकी अंगना से, तब तोरा हरदी लगलो। कतौ नहि जइहे। ठीक छै मामी। पता मामी के फोन एलै ने, अबिते हेथुन। हम हाल हाल के जे छै से बना लै छियै खाना, आ तू जो छै से घर में जो सीधे बैठ गो, आ तकर बाद हम गाय के कनि जाकऽ सानी उनी लगा दै छियै। तू अंगना से कतौ नहि जइहे। ठीक छै मामी, जो जो। एक रत्ती नहि बाते बुझैत रहै छै। केना कऽ खानो छुअ दियै? किया तऽ काल्हि बियाह हेतै, 5 दिन तऽ आब लड़की ई सब नहि छूतै। दाइ गे, एने सुन तऽ। आबै छी ने। कहलियौ की से हम आबै छौ कनि काकी सबके बोला कऽ जो। कनि बता देतै अदौरी सब केना जे छै से कोलका खोटल जेतै, की सब हेतै विध वाला। केना आबै छियै, करू नहि जइहे। ठीक से नहि जेबो, जो। नहीं चाहिए ए कॉलेज ना जो ना अपने बियाह। जब बार बार मनबै छी जे हम बियाह नहीं करब, बियाह नहीं करब, तऽ दाइ के अदौरी खोटबै, दाइ के भनसा करबै, दाइ के ई करबै। हम नहि अथी करै वाला छी। इएह मौका पर चौका मारै छी। छोड़ा के फोन करै छी। फोन पहिले कर छी। नहीं नहीं, एतऽ से अगर फोन करबै हमर माय कहूँ आबि जेतै तब ओतऽ तऽ देख लेतै बुढ़िया। जाइ छियै ओनी गाछीमे, फोन करबै, छोड़ाके बोलबै छी। हम तऽ हरगिज नहि बियाह करबै, कियाकि हम वादा केने छियै ओकरासँ जे हम तोरेसँ बियाह करबो दहेजुआ। जाइ छी। जाइ छै छौड़ा कत्ता गेलै नहि गेलै। दहेजुआ रे बा, दहेजुआ कत्ता गेलै छौड़ा से नहि जान। आइ कुटुम आ रहल है तिलकाबे ला। दहेजुआ रे, दहेजुआ, बाप रे बा, छौड़ा सुति उठै है कतऽ फिरार भऽ जाइ है से नहि जाय। हैं भोरे भोरे उठै है, हमरा बुझाय कहीं झाड़ा फिरे ला चलि गेल होते। जाइ छै गाछी दिसन देखे, ओते से सर के पकड़ के लेबै आ तत मारि मारबै पैंट में हम हगा देबै। जाइ छै गाछिए दिसन, कतऽ चलि गेलै छौड़ा से नहि जान। कहाँ गेलियै ये झुलनी? आ की कहै छथिन? हमर बेटा आयल हन ये। हमर अहाँके बेटा? हाँ। हमरा बेटी के अपने फलदान होय ला आबि रहल छै। आ फलदान आबि रहल, हमर बेटा के अपने तिलकाबे ले आबे है। हिनका कतऽ गेलै छौड़ा? हम की जाने गेलियै, हमरा तऽ अपने काम काज से फुर्सत नहि होइया। आइ घिढारी मटकोर छियै आ काल्हि कोनो हमरा बेटी के बारात अयतै। देखियौ, ज्यादा तो में नहीं लगाओ। सबसे गाछी हम खोज के लिए कले छौड़ा झाड़ा फिरे गेल होते, लेकिन झोरो नहीं फिरे है, कतो नहीं नजर में आबे है। सबटा अहें के क्याल करिश्मा है क। के मैं के अहें मैं? के बेटी हमरा बेटा के फुसला लेन है, हाय। नून पढ़ा के खिया देना। की? घड़ी घड़ी छोरा खाली अहें के घर भ गई है। ई की बाजि रहल छथिन? हमरा घर द्वार में खोज लेथिन जे कतऽ जे छै हिनकर बेटा छै। बेटी कहाँ है आके? हमर बेटी हैं? तऽ अंगने में छै, कोनो हते सुतल। बोलाओ तक छोरी के बजाओ। दाइ गे सनिचरी, गांव गे घर में तो नाक सनिचरी। कान कटा देलक, घिना के रख देलक गांव घर में। की जाने गेलियै कतौ गेल हेतै गाँव वाली काकी अंगना आर। कत्ता गांव वाली काकी लड़ता गेल हो कि छोरा के लके बुझा उहेर गेल की? हाय, एहन बात के बाजै छथिन? एहन बात किया ने बाजै छी? ई मजाल। भिनसर से छोरा के हम खोजि रहल छी, आके छोरियो गायब भेल हमरा है। बेटी एहन सफा सुथरा तऽ छै नहि, आइ तक कोई छोरा मुनसा के मुड़ी उठा के अच्छा, नहि रखलकै। बड़ा सा हाँ? मरती है बेटी, हाँ। तें दुआरे बेटा के बुझा अथी सिखा पढ़ा के रखनी है। खबरदार, एहन बात नहि बाजि सकै छथिन। चुपचाप हलवा छौड़ा तऽ शादी करे ला नहि तैयार छल, कते ठोट पकड़ के ओकरा शादी करबेली। हाँ तऽ हिनकर बेटा नहि 5 करे लाख ला रुपया तैयार छै। दहेज दऽ रहले, 5 बेर सोना दऽ रहले, 4 चक्का गाड़ी दऽ रहले, आ तब रिश्ता फाइनल के लिए आइ कुटुम आवे वाला है। सुनथिन ने, ई ने दहेज के लेला सोना के लेला, तऽ एगो ढकिया सनक मुँह बनेने छथिन। आ हम अपना बेटी के तऽ फ्री में करै छियै आदर्श बियाह। आदर्श बियाह करू कुछो, हमर बेटा के खोज के लाउ कतऽ गेल। हम कतऽ से लाबै? आ हमर दामाद जे होइ छै से इंजीनियर लड़का से हम बियाह करै छियै अपना बेटा के। इंजीनियर है का? जुल्फी वाला बड़ छै, कोठा वाला घर छै। ए हमरो पुतौ है सुपरवाइजर। ए सुपरवाइजर छै। पहले बेटी के खोजू कतऽ गेल हन जे कह देलियै। खोजबै। नहीं तो हम पंचायत बैठा दब कह देलियै हम। थाना पुलिस हम उतार दे। नहि सकै छथिन। बेटी के खोज के लाओ तो कतऽ गेल हन। थाना पुलिस केना काउंटर चलबा जाके हमर सर कुटुम्ब नहि आयल हन तेने काल्हि हमर से जे छै अहाँ से घिनमा घिट करे ला चाहे छी सर कुटुम्ब के सामने में घिना आ बना गाँव के में नहि छै तेने काल्हि खुना जे छै हमर से बियाह छै हमर बेटी के तऽ काल्हि बाहर से अयबे करतै। आ काल्हि एतै बाहर से। से हिनका बिता देतै। गांव घर में प्यार मोहब्बत एको रति बाल बच्चा के नहीं समझेते कि कतऽ गेल नहीं के गेल। बजै छथिन? आई सार के बेटा मिले छोड़ा तो ओकरा टांग हाथ तोड़ देबै आई हम। खाली मिले दी तकर बाद हम एकरा पता चलबै छी। या मिलल ये आ कहाँ मिललै खोजै लए जाइ छै यौ की भेलै हमरा अंगना से चल जाथिन हमरा बेटा के खोजै लए के जाय के जाय ई एना एना करी छै अंगना से लोक सुनत की करत जाथिन हमरा अंगना से। ठीक है तब जाइ छी अहाँ के अगला से खोजे ला आ भेट गेल तकर बाद अहाँ कहै छियै ने हमर बेटी सती सावित्री ने हाँ, सती तकर बाद हम देखायब। ठीक छै ठीक है जाथिन देख लेब हम अहाँके। ई तुमर तुमर केना करि रहल छै कतऽ कहाँ जे छै से हेतै एकर बेटा तऽ अइले हन हमरा लगन कहै छै खोजै लए तऽ अभी तक नहि अयलै हन। अन्ना के हम फोन केलियै, कहलियै जल्दी आ, कतऽ ई लटकल छै छौड़ा से नहि जे हमर माय आबि जेतै तऽ मिलैयो नहि देतै। गे जान गे जहिया हम सुनल तऽ कल ही हमरा शादी सेट भऽ गेलै हमरो प्राण चलि गेल। रे ई कथी पेन कऽ तू चलि एलही? तू जे कहली हमर शादी होयवला है ताहि दुआरे हम भैया वाला पाग आ कुर्ता आ भौजाई वाला साड़ी पहिन लेलियै। हमर माय हमर शादी फिक्स करे देलको। जे हमरो बाबू करि देलकै हन आ घटक हेतै हमर। घटक हेतौ? हाँ। रे की? हमर आइ मटकोर छी आ काल्हि हमर बाराती अयतै। तोरा बिन तू ई हमरा नहि कह गे, हम तोरा बिना नहि जी सकै छी, तू हमर जान छी, जिगर के टुकड़ा छी। तोरा बगैर तऽ हमहूँ नहि जी सकै छी। सोचलियै कि आइ अंतिम मुलाकात कम से कम तोरा साथे भऽ जेतै। कल तऽ हम चले जेबो दोसर के साथ। नहीं ना हम जब करबो तोरे से शादी करबो, तू हमरा से करिया। सुन ना, हम वादा केने रहियै तोरा साथे जे हम तोरे घर वाली बनबू जब बनबू तऽ, लेकिन हमर माय नहीं चलऽ दै छै किछु नहि, सब सेट करि लेलकै। अब हमरा माफ कर दे। नहीं हम जब करबो तब तोरे से शादी करबो और हम केकरो से नहीं करबो, तो जहर खा के हम मरि जेबो। नहीं एहन बात तू नहीं बोल सकै छी। नहीं रे तोरा तऽ दिल और जान से हम मानै छी, प्यार करै छी तोरा से। अगर दुनिया में हम केकरो चाहै छी my बाप से भी ज्यादा तोरा से हम प्यार करै छी और तोरा चाहै छी। तब तो हमरा काहे छोड़े ला जाइ छी जब हमरा से एते प्यार करै छी तब? लेकिन सुन ना, सुन ना की? हमर माय दहेज आर गिन देने छै, दहेज आर गिन देने छै हमर माय। तो तू हमरा से शादी नहीं करबी? हमर माय बाप जानते तऽ की करते? ऐसे बढ़िया अपना दुनू शादिये कर ले। लेकिन शादी कर के घर तऽ नहीं जा सकै छी, ने तोरे घर जा सकै छी ने हम अपने घर जेबै। हमर माय तऽ एहन खड़ूस छै जे हमरा मारि देतै। अब चलि जा, भागि जाब अपना दुनू। सोच नहीं, सोचे वाला बात नहीं छै, आब टाइम नहीं है अपना दुनू के। ठीक तू कहै छी। तोरा तिलकाबै लए आबै छौ? हाँ हमरो आइ तिलकाबै लए, लेकिन हाँ तू कहली जे हमर तऽ कलेजा टूटे लगलो। ठीक छै, बढ़िआँ आइडिया तू कहि सोचले, कर ले दुनू आदमी बियाह, तकर बाद तऽ कोइ जुदा नहि करि सकै। कोई कोई केहनो वीआईपी आदमी अपना दुनू के हटा नहीं सकै है कल। ठीक छै। कतऽ चलि गेलै से नहि जानि, हमरा तऽ किछु नहि फुरैया। बाप रे बाप, सब सर कुटुम्ब आर आबि गेलै आ पंडालो सब लागि गेलै आ भेटै नहि छै हमरा छौड़ी के। कतऽ छी गै? तऽ हम खोजिए। मंगला भैया अयलै रहए, कहलकै रहए जे झुलनी अहाँके अंगनामे जे छै से हमर बेटा यऽ, लेकिन हम तऽ पता नहि, हमरा दिमाग लगै छै से की करियै की नहि। कतऽ गेलै देखिए ने सब। दाइ दाइ दहेजुआ छा रे, रे दहेजुआ, बाप रे बाप छौड़ा कतऽ निकललै से ने जाय। आइ भेटतै तऽ सार के बेटा इहे छत्ता गर्दन में फंसा के आ कत मार मारबै सार के पैंट में हम हगा हगा देबै। रे दहेजुआ कतो नजर में आ रहल है, कहाँ गेलै नहीं गेलै से ने जाय। ई हमरा तऽ कोनो शक बुझा रहल है, बुझाय है छौरी सनिचरी के लऽ के उड़हरि गेलै बुझा रहल है, पता नहीं देखै छियौ दस। रे दहेजुआ दहेजुआ सुन ना, सिंदूर लाल छी? हम सब बंदोबस्त करके लायल छी। जब शादी करे लेलिए तऽ सब कुछ न लऽ के एबै। देखै छियै में सिंदूर लऽ के आयल छी। देखै छियै जे कोई एबो कर छै। देख, चल चल। भगवान के साक्षी मान के तू हमरा सिंदूर दे। एने सब पीछे आइ ना। हाँ, 5 बेर दी है। कतऽ गेलही गे? रे दहेजुआ छै रे। ये मेघ रे। दहेजुआ सनिचरी गे। हे भगवान, बाप रे डाका बाप। पड़ि गेलै की कलकै? आँय? रे सरबा जे? तोरा हम तोरा घर में खोजने घुरै छौ ई की आ तू करही? सारी छौरी संगे बियाह कऽ लेला। आँय? आँय? ई छौरा नानटा के साथे तू एहि बेटा के साथे तू सरबा इधर आँय? बाप, कुटुम के हम की जवाब देबै जे नकदी गिने ला आबे हे रे? हम नकदी- साल हम की जवाब देबै? आगे तोरा इंजीनियर लड़का से हम ओते सेट केलियो, सारे काल्हि बारात अइतौ, ओते अमीर घर, जुल्फी वाला बर आ ईटा वाला घर, आ ई कोन पियकरा लड़का से तऽ तू जे छै से छौड़ा आँय, से बियाह कर। खबरदार, अहाँके पहिले नहि कहने छली कि अहाँके बेटी हमर बेटा के नून परा के खिया देबै? आँय, चुप रह, खबरदार। आइ बियाह कऽ लेलक ना सर, तू नाक कान कटा देला, नाक कान कटा देला सर, रे हम मार देबो सर, मार देबो सर, मार देबो। ए, पहिले देखियो, देखियो अहाँके बेटा हमरा बेटी के आब हमर एक तऽ कम उम्र में एकर हम बियाह कराबै छली, देखली उ चक्का पानी करै छल तकरा हम कहली जे बियाह कराबै छी एहन। आइ हमरा बेटी के जिंदगी में आबे के कोशिश कर। आँय, हमरा बेटा के हाथ नहीं लगा सकै छी। केना हमरा नहि? बेटी के संभाल के रखू। हमरा बेटी बेटी बान्हल है, कहै छली कि हमर बेटी सतबरती है। आँय, सतबरती सती नहीं। सावित्री है, देखा देलक ना रंग। हम दुनू बहुत प्यार करै छलियै एक दूसरे से। सरबा गांव घर में प्यार मोहब्बत होय रे, गांव घर में प्यार- होक दो सर, होक दो, होक दो। ई भाई बहिन लेल तोरा तू की कही? की कही तू बोल? बाबू के मारे। बाप भाई के बाप के नाम जे छै 20 मारतै ने तऽ की करतै? आरती उतारतै? करी छै तू नाक की कटा देला खेता खेता। रे सारी दा सुन ना रे, तू सब पानी में खिला देला। 5 लाख रुपया कहने छले कुटुम्ब, 5 भर सोना, 4 चक्का गाड़ी कहलकै छल देतै, से सब अरमान तू हमरा पानी में गे छौरिया गे, सब सर के घुमाइले गे, अंगना में कचा कच भरल छै। आँय, सब देखी तऽ ओतऽ खाना पीना बैठल छौ। बियाह करे के कते शौक छलौ? आँय, ओते पंडाल लागल सब छै, छलौ सार। इंजीनियर घर वाला तोरा जे खोज के देलियौ आ तू कथी कैली? बाबू का मारे हमरा दिल में दर्द होइए। के लगतो? बहु लगतो जे मारतै नहीं? हाँ, हमरा बहू भेलै। ना नहीं होगा छौरा, ई खातिर बोलतो। इहे खतरा के कारण तो हमरा गारि दे बाबू। इहे खतरा के कारण कहलिए सवेरे सकाल छोरा के बियाह कऽ दै छै, नहीं तऽ दोसर छोरी मम्मी संग उड़हे जेतै। हे, बेटा आ से अहाँके काबू में देखियौ नहीं यऽ। है, हमर बेटा बेटा लाज काबू शरम में नहीं है। यऽ। अहाँके बेटी काबू में है? हमर बेटी तऽ काबू में छै, अहाँके बेटा नहीं हमर बेटा तऽ अभी धिया पुता, अहाँके बेटी जवान है। जवान छै। हमर बेटा के मोच के अभी तोरा पानियो नहीं खातिर लगल। एते गारि बात हम सुनै छियै। की भेलो? तू आब चुपचाप रह, हल्ला केला से कोई फायदा नहीं छै। अपन हम अपन जीवन साथी चुनि लेलियै, चाहे बियाकरा रहे, खियकरा रहे, चाहे नंग रहे, लूल रहे, हम एकरा साथी खुश रहबै। हम दुनू ई फैसला लऽ लेलियै। बाबू, हम ओकरा साथे खुश रहबै। खुश रहबा जो जो सार, लेकिन घर में तू टपिया ने कर देलक, खचड़ देबो सीधे हम, छत्ता घोंटि देबो पेट में। कते अरमान हम रखने छलियै। पियकरा के बेटी छलै, ओ दारू बेचै छलै। बिहार में दारू बंद भऽ गेल है, दुनिया के रुपया कमा रहल है दारू बेच बेच के। कल के एते दहेज दे आ सब मन सब तू पानी में मिला देला रे। गै, तू जे छोरा साथे जाइ छौ बेौरा के साथ, ओहि नानटा से तू बियाह कैले हन। बाप रे। तो सुन ले, आई झुलनी माय के तू भूल दे, हम बाप के कभी अब जे छै से तू रिश्तेदार साफ रिश्ता नहीं माय से बनेंगे, आने तू नहिरा के साफे भूल जाइए। रे ये हम दिन देखा आबे से पहिले कहियो फोनो नहीं करिए। तू मरि जैता रे, तोरा कथी ला हम पैदा के लियौ, जन्मे लियौ। दुनिया में हम सबके बिना रह सकै छी, लेकिन हम अपना जानू के बिना नहीं रह सकै छी। तू पतरा और कोई नहीं मिललो। अरे अपन एज देखता, अपन उम्र देखता, सारा भी 16 बरस के छै। आई पूरा आ जीवन 21 में- बरस के छौरी से बियाह आई कऽ जीवन लेले में रे। समाज में सब जीवन के कहै छलै झुलनी, अहाँके टूटि तनी गेलै बेटा हमर ये नहि कहैया। बाप रे एगो बाप। बेटी जे छै से हमर बुढ़ापा के बीपी सब सहारा यऽ, आ से है बुढ़ापा के सहारा। सबटा तू मन के बात मने में रख देले गे, मन पानी फेर देली गे सनिचरी। ई तू केहन किरदानी कैली? मैं जो तू कान ने देखी, कतौ तो तू हमरा शादी न करती रह, लेकिन भऽ सकै छै इंजीनियर डॉक्टर जरूर छलै, लेकिन हम ओकरा खुश न रह पैली। लेकिन दाय, हम एकरे संगे तू खुश एकरा रहब। साथे खुश रहबी, लेकिन बेटी जे छै से एक मुट्ठी ऊँचा में जाइ छै तऽ सब दिना माय बाप के दिल खुश रहै छै। आ तू जे छै से की गेली, हमरो से नीच में गेली हन। सब दिन कष्ट छोड़ के तोरा सुख नहीं छौ। तू के जो। कथी एकरा में गुण देख? आइ के बाद तू सोच लिया सार के तोर बाप मरि गेलो, तोर बाबू- पूरा खानदान मरि गेलो। एना नहि कह। फेर दोबारा तू हमरा घर में लौट के नहीं। एना नहि हमरा कह बीपी बाप। लो भऽ गेलो। बाबू हो, देखी। बाबू ओ, बाबू हो, ओ बाबू। मैं देखी ना, देखी ना मैं। हम की देखबै? तोहर ससुर लग तऽ तू देख, हमरा कोन मतलब यऽ? बाबू की बाबू की बाबू की या कुपातर जन्मै नहि रहे हमरे बेटी के दुख दै लए आ बेटी के जिंदगी में आबै लए। बाबूजी, भले 5 लाख रुपया लग हम नहीं एलियन हन, लेकिन हम हिनकर जीवन अंत तक पार लगा देबे सेवा ना, सत्कार। हमरा नहीं चाही, हमरा एहन पुतल नहीं चाही। निकल जो हमरा घर से। हाय, आब की निकल बोला? निकल हमरा घर से। आज के बाद तू हमरा घर में नजर नहीं आ सके छै। चल निकल, निकल हमरा घर से। कहै छै माय गंगा होइ छै, बाल बच्चा केतनो कुकुर मुकरि लै छै ने, लेकिन अगर ओ गंगा के शरण में जाइ छै तऽ जरूर ओ माफ कर दै छै। छोड़, जब जे छै से गंगा समान माय होइ छै, लेकिन जे गंदगी के धोए वाला रहै छै ओ उतना ही धोइ छै, लेकिन गंदगियो से आर पार भऽ हम जे छै से गाय के नहि धो सकै छौ आ नहि झेल सकै छौ। आशीर्वाद देबो। हम नहि आशीर्वाद देबो, जो अपना ससुर से ले ले। चल अपना हम ससुर से। आशीर्वाद देब। चल निकल, निकल तू सब यहाँ। हम आशीर्वाद देब। जो जो बुझबै कि हमर बेटा मरि गेल। जो बाप रे बाप, देख लेलियै श्रोता बंधु, माय बाप बाल बच्चा के कनी गो से पालि पोसि के बड़का करै है, जवान करै है, पढ़ाबै है, लिखाबै है, सब संस्कार दै है, आ से देखियौ आइ काल्हि के छौड़ी के लिए माय बाप के भूलि जाइ है। केहन युग चलि एलै हो भगवान। अपन अपन बाल बच्चा पर गणेश करब, नहि तऽ जहिना हमर छौड़ा उड़हरि गेलै, एकर छौड़ी उड़हरि गेलै, तेनाहिते अहाँ सबके बाल बच्चा उड़हरि जायत। समझी, आब तऽ दुनू गोटा समझी समझी भेलियै, चलू। है समझी कोन बात के? हम हरगिज नहि अहाँके रिश्ता हम अपना सकै छी। जाउ अहाँ अपना घर।